हो बाबू, ई मोबाइलक की जुग आबि गेलै। आब सब गोटा के टाइम पास मोबाइले में, अपना से सबके सब दूर भेल जाइ छथि ई मोबाइल के चक्कर में। हमरा अहिना मोबाइल से एकटा घटना मोन फुरैया। अहिना हम कार्यक्रम कए के एलियै गाम पर, बड़ जोर भूख लागल छल। कनिया के कहलियै, ये किछु खाय वाला नहीं है घर में? हमर कनिया एकटा प्लेट में रोटी दालि सब्जी सब लऽ के देलखिन। हो बाबू, ई से ई मोबाइलक ई दुर्भाग्य, मोबाइल देखे में लागि गेलियै, रोटी तोड़ने जाइए, डुबा के मुंह में देने जाइए, नहीं नून बुझा नहीं हरद बुझा। कनिया के कहलियै, ये यहाँ के राशन में 15,000 टका जाइए, नहीं नून बुझाइए नहीं हरद बुझाइए। हमर कनिया निकललखिन बेलना लऽ कऽ दू हुर देलखिन हमरा, जय हो मन से तू दालि में रोटी डूबै छह कि तू पानि में डूबै छह। जेना तेना दुनू प्राणी में बड झगड़ भेल। गेलहुँ कनिया के मनबै लए, तऽ कनिया कहलथि, यौ सुनै छियै, हमरा लड्डू खाइके बड मोन होइए। कहलियै, ई प्रचंड रौद में हम लड्डू आनै लए जायब? आ कि कनिया ओरिया के छथिन, दुर्भाई आब आनै लए थोड़े ने जाय पड़ै छै, आब तऽ दोकान चलि कऽ अबै छै गाम पर। हम कहलियै, से केना ये? हमर कनिया एकटा नंबर देलखिन, ओहि पर जा हम फोन धरेलियै कि उम्हर से एकटा लड़की कहै छै, दिल्ली मिठाई घर में आपका स्वागत है, मिठाई लेने के लिए एक दवाई, फल लेने के लिए दो दवाई, नमकीन लेने के लिए तीन दवाई, तीनों लेने के लिए चार दवाई। हमरा सरकार लेबाक छल मिठाई, जाकऽ हम दू पर दाबि देलियै आ कि उम्हर से फेरो लड़की कहै छै, रसगुल्ला के लिए एक दवाई, लालमोहन के लिए दू दवाई, लड्डू लेने के लिए तीन दवाई, तीनों लेने के लिए चार दवाई। हमरा लड्डू लेबाक छल, हम तीन पर जाके दाबि देलियै आ कि फेर उम्हर से लड़की कहै छै, बूंदी वाला लड्डू लेने के लिए एक दवाई, भूसी लड्डू लेने के लिए दो दवाई, बर्फी लड्डू लेने के लिए तीन दवाई, तीनों लेने के लिए चार दवाई। कनिया के पूछलियै, कोन खेबै? कहलकै, भूसी वाला अगर भऽ जैतै तऽ अति उत्तम। हो बाबू, हम जाके दू पर दाबि देलियै। सबसे जुलुम तखन भेलै भैया, कनि ध्यान देबै, या मोबाइलक घटना छै। उम्हर से लड़की कहलकै, 1 किलो के लिए एक दवाई, 2 किलो के लिए दू दवाई, 3 किलो के लिए तीन दवाई, 50 किलो के लिए चार दवाई। सरकार 1 2 3 नहीं दाबि कऽ 4 पर बूथ दबा गेलै। कनिया के कहलियै, ये ई लड्डू अहीं खेबै आ कि सगरो गाम के खुएबै? कनिया कहलकै, की भेल? कहलियै, धुर भाई, अहाँ पूछै छी की भेलै, तब तऽ सत्यानाश भऽ गेल, 50 किलो लड्डू बुक भऽ गेल। कनिया कहलखिन, चट ओकर फोन काटि दियौ। फोन काटि कऽ सरकार जेबिये में मोबाइल रखै छलियै आ कि लड़की फोन केलकै जे सर आप अपना लोकेशन बता देते। हम कहलियै, सुन, हमहूँ 15 बापू छी, मुझसे शादी करने के लिए एक दवाई, मेरे पिताजी से शादी करने के लिए कृपया 2 दवाए, मेरे दादाजी से शादी करने के लिए कृपया 3 दवाए, आ तीनों पाने के लिए कृपया 4 दवाई। जो नीक लगले तो एक बार अहूँ सब कनी करकरा के दबा दियो। ओ